भेल हो ललना बर हो के। अच्छा, ए बड़ नीक भाग जागल छै आइ, जे अङ्गना बाहर बाहर के गीत भऽ रहल छै। आँय? कथी भेल माय? कुछो बाप जे अंगूठी गछलको हमरा बेटा के, से कहिया देतौ से कह पहिले। आँय? हँ, कहिया देतौ? आइ देखै छी रजुआके बियाह भेलै हन। आँय, ओकरा एते सुन्दर सब चीज देखलियै हन, पलङ्ग कुर्सी टेबुल तऽ जे देलकै से देबे केलकै हन, नहि आ अंगूठी देलकै हन, गरामे चेन देलकै, आ तोहरमे सब चीज गछि कऽ आ की कहै छै? एना सुन पहिले, अंगना बाहर पर ध्यान दही, झाड़ू राख, बुझली? आ तू की कहै छै, गब्दी मारने छी ना? एक सए दिन कहै छियौ जे मायके फोन आबै छौ तऽ कही, तू किया ने कहै छही से कह पहिले। कहै नहि? छियै, सब दिन कहै छियै। सब दिन कहै छी? हँ। तऽ की कहै छौ माय? कहलकै कि जे हम कतऽसँ दियै अंगूठी बना कऽ, बहुते चानी सोना महग भऽ गेलैए आओर पैसा कौड़ी नहि यऽ, तोहर बियाहमे एते कर्जा ऋण उठेलियौ से अभी तक सधा नहि पेलियै। अच्छा। तऽ मने अंगूठी आ नहि देतै लऽ कऽ, सएह ने? आँय? एते अहाँ अमीर छियै, अहें एगो अंगूठी बना कऽ दए दियौ ने। सुन ने, इएह हमरा सिखा देलको हँ जे नहि, कहिए जे नहि। की कहै छै, वही अंगूठी बना कऽ दियै। नहि, एगो- हमरे बेटीके बियाह भेल छलै। आँय, चढ़ल बढ़ल बात जे बाजै छी, मतलब जे इलाज भेनाइ जरूरी छै, इलाज तऽ कहियो नहि केलियौ हन। आँय, लेकिन आइ भऽ जेतौ इलाज। नहि माय, देखियौ, बुझली? गरीब दुखिया छै। आँय? अहाँ गरीब दुखिया के कनि दर्द दुख समझल करू ने। तऽ कथी दर्द दुख बुझल करियै हम? हम नहि। कथी डॉक्टर छियै? दर्द के दवाइ दऽ दियै, ठीक भऽ जेतै? पापा आँय? विकलांग है, दुनू पैर नहि है। अच्छा। कमबै लए नहि जाइ है। आ एगो भाइयो है जे दिल्लीए मे रहै भाभी के लए कऽ। आ माय की करतै? कतऽसँ लोकके घरेमे काम करि कऽ खाय, एक टाइम खाय, दू टाइम खाय, ओहो भेटै नसीबमे, नहि भेटै। अच्छा, तऽ मतलब ओ घोटाला भऽ गेलै, सएह ने? घोटाला। एमहर सुन, घोटाला भऽ गेलै। एमहर सुन, घोटा घोटा देखी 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 देखी, मुँहमे सीधा ठुसि देबो, बुझलिही? मुँहमे ठुसि देबो, मारिए देबो सीधे, एना कऽ मारि, बुझलिही? ओना कऽ लेबो, ओना कऽ एके बेर दबा कऽ मारि देबो। वएह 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 करै है, वएह वएह वएह। उठ जा। माय बाप रहत। माय बाप रे, उठ उठ, देबो ऊपर से। उठ पहिले। शर्म के पता नहीं है एको रत्ती, दिमाग नाम के चीज नहीं है। अहीं बना दियौ ना, हमर दादी छही कि हमर नानी छही? अखन इएह तोड़ देलियौ हन, बुझली ना? अखन ओएह पकड़लियौ हन, तेहन सेक देबौ जे की कहै छै, नाना याद आबि जेतौ। कहबी मायके अंगूठी दै लए? अंगूठी खातिर एना मारै छियै? मारबो ना। लोकक बेटा के एते चीज दै छै, हमरा नहि शौक छलै हमरा देखे लऽ के? कोई गरीब आँय? है तऽ ओकरा ओहिना नहि दै नहि सामान तऽ की शादी बुझली नहि ना? करे? आँय? तऽ शादी नहि करब तऽ कैला हमरा घरमे केलको? जहन तऽ बुझल भिखमंगा रहो, बाप बिलटौआ रह, एहि घरक सपना नहि ने देखती हो गे? आँय? नहि ने देखती हो एहि घरक सपना? जब आँय? अहाँ सब देखलियै हमर बाप गरीब है तऽ कथी लए बियाह करलियै? हम सब अच्छा नहि करती। के तोहर बाप ठकि कऽ हमरा से केलको, बुझली ना? ठकि कऽ हमरा से बियाह केलको, कहलको हम सब कुछ देब लक, तखन ने कहली जे हमरा नहि कऽ दिया से। कह ने पहिले। आ बाजबी है तऽ मुँहमे ठुसि कऽ मारि देबू से कहै छी। जे सीधा मारि देबू। तोरा की बुझा हौ? नहि नहि कुछ कहै छियनि तऽ ई चढ़ल जाइ छै, हमर चढ़ल घर जाइ वाला छै। तऽ आइ तक नहि कहलकै जे तोहर माय बाप अंगूठी गचलको से ला। अहाँ किया ना करै छियै? तऽ हम कहबो नहि, हम कहबो नहि, नहि? ओकर जिंदगी बचतै तऽ अंगूठी के लाइन लगा देतै कमा ओ कऽ। जिंदगी बचतै, जिंदगी बचतौ तोरा, तोरा जिंदगी कहलियै हम ई उजाड़ लको, बुझली ना, जे ई उजाड़ लको। बाबूजी। हमर बेटा दिल्ली में अछि गे, नहि? अच्छा, आप कनी छोड़ियो दो। दिल्ली में अछि हम हमर एलियै। बेटा आ तू ओतऽ बबुआ नहि करै छही, नहि? अच्छा, आप करबो तऽ करो, तऽ हमरा बताबू ने की भेलनि आइ, की भेलनि आइ, कथी के झगड़ा भेलै? झगड़ा कथी के? झगड़ा कोइ जाइ है खोजै लए? ई झगड़ा रहै छै घर भेटले लोकके से पहिले कहू ने, नहि? एकरा एकर बाप जे बियाह केलकै, ई सब तऽ सब कुछ देखलखिन। एकर बाप हमरा की देलकै हैं? कुछ देलकै नहि, पाइ देलकै आ जे गछलकै सेहो नहि देलकै। तैयो कहलियै जे नहि कुछो तऽ एकटा अंगूठी लऽ कऽ की कहै छै दऽ दिहथिन, नहि? आ से अभी तक नहि देलकै हन। अरे, अहाँ सुनो। देखथुन तऽ सुनऽ बात पहिले। सुनो। एहिठिन जे बियाह भेलै हन नयामे, आँय, ओहि रजुआके की की देलकै? आँय, हमरा एते औकादो है ओकरा? आँय? कायद नहि छै, सबके परिस्थिति अलग अलग होइ छै। रो बाप के काज जान नहि नहि सका जुड़ल देलकौ हेतै हँ। ताहि दुआरे अब एकटा अंगूठी दुआरे जे चाहथिन जे हम गर्दन मगर जाइ मच के छी, आंसू खून नहि कए दी। देखलियै से कहि दै छियौ। तऽ से नहि हेबाक चाही। हिनका घरमे रोज रोज झगड़ा होइ छै, हमरा अपन कनिया कहलक तें एलियै। हँ तऽ रोज रोज होइ छै, एकरे कहै छियै जे मायके कही फोन कऽ कहती हमरा की कहै, दोसर अंगनामे चौका बर्तन करे है तऽ ई करे है, बाबू हमर विकलांग छै, तऽ जेहने रहै है तेहने मे ने लोक बियाह चाचा करे है। डेली से एहन बात नहि हेतै, एहन बात नहि हेतै। अरे जखन एके गो आँय? अंगूठी के बात छै तऽ इएह संतोष कऽ लू। के तऽ इहो उचित बात बोले कला बेटा के तऽ दहेज ले लेलक। चल हमरा अंगना से चुपचाप बेटा से लेल दे बेटा खसा हमरा अंगना से चुपचाप जात करू, हमरा एहन बात नहि पुतोह बाजल करू। हमरा पुतोह के कंठ हकी। दबऽ पड़लै। ई जमाना छै खराब, बात के बुझू। अच्छा जमाना खराब छै तऽ जाउ ने अपना घर में जमाना करिहे। अरे हम तऽ जेबे हाँ, करब, चल जाउ हमरा ओकर घर। बात भेलै। जाखिन लेकिन हिनके दुआरे अच्छा, कहै की करै छी लए आयल था? गर्दन में पंचायती। फांसी लागि जेतै, फांसी- बुझलखिन अपना ने? गर्दन में लगतौ तैला सोच कर, अच्छा। हमरा गर्दन में नहि लागत। बुझलखिन? ककरो आइ से दुनिया में ककरो सब ई दवाई चीज के भऽ जाइ सीधे छै। पठा दै छथिन सीधे जे हमरा पठा दै सनक छथिन लोके कहलकै, नहि यऽ। हमरा सनक हैं? हिनका से एक दू लोक दिन- नीक छै, चलो जाउ। एक दू दिन ई बात जाउ, होइ छै तऽ जाउ, चलै अपना घरे जाउ, ठीक चलै छै, हम जाइ छी।